कौन सा स्टेशन आया? बंगाली कहलकै आमी जानी ना। ओ बेचारा के भेलै जे स्टेशन के नाम छै आमी जानी ना। ओ की जाने गेलै, बंगला नहि ओकरा अबैत रहै। आमी जानी ना के मतलब होइ छै हमरा नहि बुझल यऽ। ओकरा नहि बुझल रहै ई चीज, तऽ ओ बुझलकै जे आमी जानी ना स्टेशन के नाम छै। दोसर स्टेशन पर फेर गाड़ी रुकलै, फेर बिहारी ऊपरे से पुछलकै, दादा अब कौन सा स्टेशन आया? कहलकै बोला ना आमी जानी ना। कहलकै ओ स्टेशन बुझाइया बेसी लमगर छै, एकरो नाम आमिये जानी ना छै। लेकिन ओ बेचारा तब तक उतरि कऽ नीचा चलि एलै। तेसर स्टेशन पर जे गाड़ी रुकलै तऽ बिहारी पुछलकै बंगाली के, दादा अब कौन सा स्टेशन आया? ओ अखबार पढ़ैत रहे, अखबार साइड में राखि देलकै, चश्मा उतारि कऽ कहै छै बोला ना आमी जानी ना। बिहारी के उठलै तामस, मुक्का बान्हलकै, एक मुक्का कोढ़ में देलकै बंगाली के। बंगाली के जे मागो, कहलकै सार पहिने से बतबा में लाज होइ छलो जे मागो स्टेशन छै। तऽ ई भाषा छै सरकार, भाषा जाधरि अहाँके तंदुरुस्त नहि रहत। हम एकेटा गप बुझै छियै, नहि अहाँ हिंदी सीखू, नहि अंग्रेजी सीखू, नहि फ्रेंच, नहि लैटिन, नहि जापानी, कोनो भाषा सीखऽके जरूरत नहि छै। जँ अहाँ अपन मातृभाषा मात्र पकड़ि कऽ रहब तऽ राधे भाइसँ पैघ उदाहरण केओ नहि भऽ सकैए। जे हम दिल्लीसँ गाम अबै छियै, मात्र मैथिली बाजि कऽ कमा कऽ जाइ छियै, ई मात्र मातृभाषाके कमाल छै आओर कोनो भाषाके नहि। एक बेर माँ मैथिलीके लेल जोरसँ थपड़ी बजाउ सबगोटे मिल कऽ। चारिटा विद्वान सरयू नदी पार करबाक लेल रहथिन। सरयू नदी के किनार में ठार मलाह के बजा के पूछलखिन, ए नाविक, क्या तुम मुझे नदी पार करा दोगे? मलाह कहलखिन, सरकार बैसियो ने, हमर तऽ काजे इएह छै। चारो विद्वान के ई रहनि घमंड जे हम बहुत पढ़ि कऽ जा रहल छी। नाव खुजलै, एकटा ओहिमे से पूछै छै मलाह के जे ए नाविक, क्या तुम्हें इंग्लिश आती है? ओ मलाह कहलखिन, सरकार हम सब दिन काठक नाव चलेलियै, हमरा कतऽ से इंग्लिश हेतै? कहलखिन तब तुम्हारा 50% लाइफ खत्म है। दोसर जे रहथिन विद्वान ओ पूछलखिन, क्या तुम्हें संस्कृत आती है? कहलकै नहीं सरकार, हम तऽ पहिने कहलहुँ कहियो स्कूल के मुंह नहीं देखलियै, हमरा कतऽ से संस्कृत एतै? कहलखिन तब तुम्हारा 80% लाइफ खत्म है। एतबे में नाव पहुंच गेलै बीच नदी में, पानि में उठलै जुआरि, अब नाव डगमग कऽ रहलै। आब नाविक पूछै छनि चारो विद्वान के, सरकार अपने सबके हेलो अबैया? चारो विद्वान सक पका गेलखिन, कहलखिन जे नहीं ये तो नहीं पढ़ा। कहलखिन आब अहाँ तैयारी करू, अहाँके 100% लाइफ जा रहल यऽ। जी तऽ इएह छै, जँ लौकिकताके ज्ञान रहत तऽ कोनो जरूरी। हमरा आइ तक एको गो वीडियोमे अहाँ देखा दिअ जे राधे भाई कोट पेंट टाई लगा कऽ वीडियो बना कऽ देने हेतै, चाहे मंच पर मे कहियो हम कोट पेंट टाई लगा कऽ अबै छी। ई धोती कुर्ता हम किएक पहिरै छी? किएकि ई हमर परिधान अइ, ई मिथिलाके संस्कार छै। हम मुरेठा बान्है छी किएक? हम पाग पहिर कऽ सेहो मंच पर अबै छी, लेकिन मुरेठा एहि दुआरे बान्है छी जे पाग हमर सम्मान अइ, और मंच पर मे जे गतिविधि होइ छै ओहिठाम पता नहि कखन पाग के मान हनन भऽ जेतै, ताहि दुआरे मुरेठा बान्हि लै छियै जे आ आब देख लेबो। जी मुरेठा बान्हि कऽ लोक हरवाही करै छै, कोदारि पारै छै, लठैत वाला काज करै छै जी, लेकिन पाग पहिर कऽ हाय रे मिथिला, मिथिला में जे पाग बनलै और कोनो एहन माथ के पगड़ी नहीं बनलै जकरा अहाँ पहिर कऽ मूड़ी झुका देबै तऽ ओ खसि पड़तै, लेकिन पाग एकटा एहन चीज छै कि अहाँ पहिर लेबै तऽ पहिर कऽ मूड़ी नहि झुका सकै छी। इएह तऽ पाग के पहचान छै जे पागधारी कखनो मूड़ी झुका नहि सकैया। जी ओ गर्दन कटा लेतै लेकिन झुका नहि सकैया। इएह हमर मिथिला के पहचान है भाई। तैं कतौ रही, दिल्ली बम्बई जापान आसाम रही वा अमेरिका रही वा जापान रही, लेकिन अपना मातृभाषा से सदैत लागल रही। दूटा चीज के सदैत प्रेम करब, याद राखब, एकटा मातृभाषा और दोसर माय। ई दूटा चीज जीवन के बहुमूल्य चीज होइ छै। एहि दूटा के जखन बिसरि जेबै तऽ सूपक बैगन बनि जायब। आइ काल्हि के छौड़ा सबके देखबै दिल्ली बम्बई जाय तऽ तेरे को मेरे को, भाई साहब घड़ी में कते बजता है, घड़ी में कते बजता है, ई कोन हिंदी भेलै? या तऽ ढंग से बाजि ले आ नहि तऽ अपन मातृभाषा बाज ने। हम दिल्ली में रहै छी 22 बरससँ, लेकिन ओही तरकारी वाला से तरकारी कीनै छियै जकरा पुछलहुँ जे हौ केना छै, ओ मैथिलीमे जँ जवाब देलक तऽ 2 पाइ अगर महगो छै तऽ ओकरा से कीन लै छियै, लेकिन जे कहलक अरे ले ले ने तऽ ओकरा कहलहुँ जो सार तू तोरा से नहि लेब। तऽ ई हाँ ई मातृभाषा के लेल छै भाई। आओ अब चली मंच पर आमंत्रित करऽ जा रहल छी एकटा सुंदर सन आवाज के, जे आवाज अपने के गाम शायद पहिने ही आबि चुकल छथि, कियाकि उपेंद्र बाबू कहै छलखिन जे अहाँ तऽ एहि गाम आयल छियै, एक बेर आलोक भारती के लेल जोर से थपड़ी बजा कऽ सब गोटे स्वागत करी। आओ।